संघीय सरकार विरुद्ध मधेश सरकार धरना देबके काज शुरू केलक अछि। पहिल चरणक आंदोलन अंतर्गत मधेश प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत सहित मंत्री सब आ सांसद सब रवि दिन से प्रदेश प्रमुख के कार्यालय आगा धरना में बैसल अछि। प्रहरी प्रशासन प्रदेश सरकार माथत हस्तांतरण कयल जेबाक मांग करैत ओ सब एक हफ्ता धरि के लेल धरना में बैसल अछि। हरेक दिन बेराबेरी मंत्री सब धरना में बैसबाक जनाओल गेल अछि। धरना में बैसल मुख्यमंत्री राउत बिना प्रहरी प्रशासन शांति सुरक्षा के अधिकार सहित सरकार चलाबक कठिनाई भेला सँ प्रहरी समायोजन आवश्यक रहल जिकिर कयलनि अछि। भन्दा सामान्य घटनाहरूको लागि पनि हामी अहिले अब झन्डै झन्डै अब हाम्रो कार्यकाल पुरा हुन लाग्यो। यो पुरा हुन लागेको कार्यकालको अब अब यो बिचमा हामी इभेन सम्मानित सर्वोच्च अदालतको संवैधानिक बेन्चमा पनि हामी अनुरोध गरेका थियौँ र हामी गर्दै पनि आएका छौँ। त्यसैले मलाई के लाग्छ भने अब त्यहाँ पनि हामी आफ्ना यो अधिकार प्राप्तिको लागि हामी कसैको अधिकार लिने होइन। हामी चाहन्छौँ कि वास्तवमा भन्ने हो भने मुलुक संहितामा गइसकेपछि यसलाई कार्यान्वयन गराउनको लागि सबैको सहयोग होस्, सबैले यसमा चाहिँ एकदमै यसलाई चाहिँ कार्यान्वयन होस् भन्ने हाम्रो चाहना छ। संघीय प्रणाली में जा चुकल देश में संविधान देने अधिकार में समेत षड्यंत्र भेनाइ दुखद बात रहल मुख्यमंत्री राउत के कहब छलनि। गठबंधन में आबद्ध संपूर्ण दलक शीर्ष नेता प्रधानमंत्री सहित सब केओ के ध्यानाकर्षण करौलो पर कोनो सुनवाई नहीं भेला से अपना सबके आंदोलन में जाय पड़ल हुनक कहब छलनि। तपाईँलाई थाहा छ कि अब निर्वाचनको घोषणा भइसकेपछि जाउँ कोही आए पनि के प्रशासन र प्रहरी बिना उसले चाहिँ यो के भन्छन् यो प्रदेशमा कसरी चाहिँ सरकार सञ्चालन गर्न सक्ने, त्यो अपरिहार्य हो। त्यसैले हामी चाहन्छौँ अब यो आफ्नो र हामी सङ्घमा छौँ यहाँ छौँ भन्दा पनि हामी यो चाहन्छौँ हामी यहाँका हौँ, हामी यो प्रदेशका हौँ र प्रदेशलाई चाहिने शान्ति सुरक्षाको जिम्मा सरकारमा बस्ने व्यक्ति, यहाँका जनसमुदाय सबैको सरकारको विषय हो र हामी चाहन्छौँ कि हामी सबैको यो सरकारको विषयको भएकोले छिटोभन्दा छिटो प्रहरी समायोजन गरियोस् भन्ने हाम्रो चाहना। मुख्यमंत्री राउत संहिताक सफल कार्यान्वयन के लेल मधेश प्रदेश सरकार आंदोलन केने बतौलनि अछि। राउत प्रहरी प्रशासन सहित विभिन्न अधिकार सब प्रदेश सरकार के हस्तांतरण नहि करऽ धरि संहिताक सफल कार्यान्वयन होबऽ नहि सकबाक धारणा रखने छलनि। ओ गृह मंत्रालय 7 दिन में कर सकबाक काज होबऽ नहि सकनाइ शंकास्पद बात रहल धारणा रखलनि। सकिन्छ यदि चाहिँ इच्छा शक्ति छ भन्दाखेरि त्यो त्यो ठुलो कुरा हो। हामी के चाहन्छौँ भने ठिक छ यो के भन्छन् यो चुनाव पछि नै होस्, तर चाहिँ पहल त गरियोस्, कसैबाट यो त पहल त होस् जे हामी चाहिँ साँच्चीकै अब प्रदेश सरकारलाई प्रहरी चाहिएको छ, त्यहाँ प्रशासन चाहिएको छ, त्यहाँ शान्ति सुरक्षाको जिम्मा प्रदेश सरकारको हो र प्रदेश सरकारले आफै गर्न चाहन्छ भने यसमा पहल कदमी हुनुपर्छ भन्ने हाम्रो चाहना हो। धन्यवाद। ओ संघीय सरकार एक सप्ताह भीतर सेहो प्रहरी समायोजन नहि केला पर और संघर्ष में उतरबाक चेतावनी समेत देलनि। ओ अपना सबके आंदोलन सस्ता लोकप्रियताक लेल नहि भेल समेत स्पष्ट केने छलनि। एहिसँ पहिने मधेश सरकार साउन 22 गते प्रदेश प्रमुख मार्फत संघीय सरकार के 7 दिन के अल्टीमेटम सहित ध्यानाकर्षण पत्र बुझौने छल, मुदा सुनवाई नहि भेलाक बाद रविसँ ओ सब धरना में बैसल छथि। ओ सब प्रदेश प्रमुख के निजी सचिवालय के प्रांगणे में धरना में बैसल छथि। धरना में मुख्यमंत्री राउत सहित गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह, ऊर्जा तथा खानेपानी विकास मंत्री ओम प्रकाश शर्मा, भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव, कानून न्याय तथा प्रदेश सभा मामिला मंत्री प्रमोद यादव, गृह तथा संचार राज्य मंत्री रूबी कुमारी कर्ण, प्रदेश सभा सदस्य शैलेन्द्र यादव, चमेली देवी दास, सरस्वती चौधरी, परमिला देवी दास लगायतक सब सहभागी छलनि।